देखो देखो, एगो हम छी जे काम धंधा से कखनो फुर्सत नहीं मिलैया, आ ई रोग ढुकौना जे छै जौन पिट्टा टाटी वाला, जब देखो तब खैता चाहि रहल या आ के कतौ बैठ के एकदम से चूना खैनी लगैत जे सरदवा काम धंधा नहीं देखाइ छौ तोरा। हैं? हम की करिए? तू की करबी? हैं? हाँ। आइ ओइ दुनू पसियान कमाइ छै त गिरथान चौधरन भेल छै। हाँ। आ तोरा खातिर टटी भाई हमरा ई दशा भेल है ना। हाँ। हाँ हाँ करता खाली। हाँ हाँ मोन तो होइत रहैया कि जे लोक नीक कहैत रहै ने तऽ तोरा तऽ टोटी दबा के सियाने रहती तऽ मारि दितियौ सारा दुआरे। हम की करू? तऽ दीदी केना मारैत रहै छी भैया के अहाँ, जे एना लगै छै जेना जेठका बेटा के रही शासन दै। आँय? की कर हम की करू? सदर खाना के रुए देखै छी। की करियै, एक दिन नहि अहाँ सब एहन सिया पर रहितियै रहे, बुझलियै? आ माँ आ कुछो कहै छी तऽ अहाँ सब कहै छी कि जेना कहै छी देखियौ देखियौ दीदी, नीक हो चाहे बेजा हो, अहाँके साइ तऽ साइए छियै ने। आँय? सदर खान लुलु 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 करैत हाँ। रहै छथिन। आँय? तऽ जकरा साँय नहि छै तकरा से पुछियौ जे साँय के दर्द की होइ छै। एतऽ बैठ कऽ तू आ मरम की होइ छै? सामा के चुगला नहि तऽ बैठल रहबऽ मौगी सबमे। आँय? भावो से जाय तऽ सब। तऽ हम सबके साँय कमाय है तऽ की भऽ जाने गेल? तऽ- अहाँके नहि दै छियै? भैया खा लेथिन ना। दूर जा दियौ ओकरा, खेलला के बाद ने एकदम से टांग चिराना सूझै छै, खैतै हगतै आ सुततै, बस ओकरा तीने गो चारि गो काजे छै। तऽ की करतै? छोटका भाई सब है, देबे करे है कमाय के खाइ ले की कहलियै ना? धान ई बात तऽ नहि छै कनिया, हमरा कहै के मतलब दुनू बौआ परदेश कमाइ छै, अहाँ सबके जेहन जेहन मोन होइए ओढ़ै छी, पेन्है छी, खाइ छी, पियै छी, लाहिरा सासुर करै छी। आँय, आ से हमर हमर औका बौका ढौका यऽ तब ने हमरा ई एते दुख यऽ। आँय, हमरा नहि मोन होइए कि जे नीक नीक साड़ी जकर नहि नसीब में जे लिखल रहतै वएह नहि हेतै। जाइ छी हम, खा जाउ लै अहाँ छी। खा लियौ जाउ। कहली मझली जे हमरा जरमे तऽ कुछ पैसा आर नहिए छै, कियाकि बोरा जे उठा कऽ दऽ अयतै मिल पर कऽ तऽ 2-3 सए रुपैआ तऽ ओकरो दियैए ने पड़तै। तऽ हमरा किया सुनबै छै? हम बक्सा में से खोल के दऽ दियै हिनका, ओ बाबू के सुनेथिन कि हमरा? ये एना किया बजै छियै आँय? घरमे जे सब चीज अबै छै बाहरसँ तऽ सब कोइ मिल कऽ खाइ छै कि असगर बाबुए जी खाइ हमर छथिन? धिया पुता खाइ छै, हमर धिया पुता भेल छै ने जे धिया पुता खाइ छी हमरा। आइ ने काल्हि हेबे नहि करत। ये हमरा एगो औना बौना ढौना छै तऽ अहाँ सब कथी लए ओना गोसाइत रहै छी से कहू। हम नहि गोसाइ छी। आ एगो बात सुन ले, हम बाबू के आइ तक ले नहि कहलियै ये। की भेलै? आँय? हमरा लग छौरी के से हिनका लग सुतऽ जाइ छलियै तऽ कोनो बात नहि, भैया चलि एलखिन दीदी के यहाँ से तऽ हिनका लग भैया रहै छथिन तऽ नहि जाइ छी सुतऽ लए। हमरा लग 2 दिन से हिनका कहलखिन सुतऽ लए छौरी के केकरा से ने केकरा से फुदुर फुदुर बतियाइ। तकरा बाद जब हम टोकऽ लगलियै तऽ चौकी के तर में घुस के बतियाइत रहै। आ ओकरा बाद जब कहलियै कि हम जाइ छी बाबू के कहऽ, तऽ आइ 2-3 दिन से छोटकी लग सुतै छै, लेकिन छोटकी ई बात नहि कहलकै हमरा कहियो जे छौड़ा से बतियाइ छै। किछो होतै काल के डेट में तऽ हमरा नहि कहियत कि मझली हमरा नहि कहलकै जे बतियाइ छलैया। देखी, ई की बाजि रहल छी अहाँ? हम झूठ आँय? नहि कहै छी। देखियौ, आइए छोटकी, ई सब बात नहि लोक बजै छै। हाँ तऽ पुछाइए दै छियै ने। की भेल? आइए। स्वर पाड़ै छी? 2 दिन से ठसकी अहाँ लग सुतैया ने छौरी? हाँ, सुतैया। छौड़ा से बतियाइ छी कि नहि? धर्म से बजबै। देखियौ, धर्म से बजबै। आब दोस्त से साथी और से बतियाबै छै तऽ हम की कहू? सहिए मे बतियाइ छै? सहिए मे बतियाबै छै। आइए अहाँ दुनू ई बात कहली तऽ तब हमरो टेंशन होइए जे ई छौरी नाक टिक ने तऽ कटा देतै कि दाइ की। हाँ, गुदुर फुसुर तऽ बतियाबैत रहे हमरा, कहे भौजी तू कुछो नहीं बुझै हम छी, कहलियै ई सब दीदी, साथी सबसे बात करै एक छै। बेर बाबू के कान में ई बात राख दिअ के चाही। राख नहि दिअ के चाही, अबै छै बुढ़वा तऽ हम सब बात कहबै। हाँ ये दीदी, कह हाँ, दू। सब हमरो बात चिंता कहबै। है, ताहि दुआरे हम पूछैत रहै छी जे कते ये ठसकी, ताहि दुआरे फिकर करैत रहै छी ने ओते। ओहो, हम तऽ कहियै कि छोट छिन ननैद छै, ताहि दुआरे छोटकी आन मान दान करैत रहै छै। बाबूजी आयल छै। एरू बा। बाबू। की बात छै, एहिठाम बैस कऽ तीनो आदमी कथी के ना मीटिंग कऽ धान रहल छी? मिल पर दिया के छी ना। हाँ। ताहि दुआरे बतियाइ छलियै कि दोसर के जे पाइ देबै से बोरे बोरे तीन दिन अपने लऽ जेबै मिल पर। बाबू। अथी भऽ गेल? हाँ, फटक लेने छियै। फटका गेल? हाँ। अच्छा अच्छा। धान चाउर के छोड़थिन। हाँ। धान चाउर जे घर में नहीं हो रहतै ना तऽ पड़ोसी से एक दिन मांगि लेबै ना तऽ ओहि लए नहि हमरा इज्जत प्रतिष्ठा पर पड़तै। बाप रे बा, मतलब तू सब नाक कान कटेबा की? हे हे, आइ तक हमर कोनो जे छै से परिवार में गेलैया बाहर से मंगै लए? आँय? पहिले हमर बात सुनथिन तब हल्ला करथिन। नाक कान हम तीनू नहि कटबै छियनि, नाक कान तऽ हिनकर बेटी कटेतनि। हे, जे बदला से बदला, बुझला ना? एकरा आगा नहीं बजिया नाक कान कटवा वाला बात। ठीक है तऽ कहै छथिन दीदी। पूछथिन। हे, पूछथिन दोनों से। कथी नाक कान कटे के? हाँ, कथी कटे? बाबूजी। ले ले जा। अच्छा, ठीके कहै यानी हमरा पड़ोस में तो तीनों दियादनी मिलकर अतबे गुरमिनती करैत रहे नहीं बाबूजी, देखियो आँय? छोटकी हमर लगन सुतबे करे है ना, ताहि दुआरे बतियाबै देखै छियै ककरा ककरा से गुदुर फुसुर करैत रहै, ओहिसे कह देली, चेतावनी दऽ देली कि कहियो नाक नहि कटा देथिन। तो जे ओहि उमर में छला तऽ नहि बतियाबै छला, नहि, नहि हमरा बतियाबै। सब बर्बाद रखने रहो। तोरा सब तोरा सबके मन में छ हाँ कि अखन ओकर जे छै खेलऽ कूदऽ वाला समय छै, ओकरा बियाह कऽ के घर से भगा दी से नहि हेतऽ, नहि हेतऽ से। सुनथिन पहिले। बुझलियै दीदी, हम ई कहलियै गोसाई नीक बात के नहि कहलक, बात ओहिना है ना? लौटथिन। हमरो सबके टेंशन छै, जते हिनकारा टेंशन छै ने जे हमर बेटी छी, हमरो सबके टेंशन छै जे काल्हि के दिन हमर घर वाला रोड पर उतरत तऽ गाँव समाज के लोक ई नहि कहै जे रे फलामा तोहर बहिन एहन, रे फलामा तोहर ननद ओहन, तोहर बेटी ओहन। ई ओकर नहि कोइ चिंता कहै। तोरा नहि करऽ के छ। अच्छा। ओकर चिंता करऽ के ओकर भाई जब परदेश में कागज छै ना तकरा छै, हमरा छै। बाबू। आ हमरा बेटी पर हाँ। के जे छै से आँखि उठा के कोई बात आ नहीं। यदि हिनकर बेटिया ककरो पर आँख उठा देलकी तऽ की करथिन? हाँ। यहाँ हमर बेटी के संस्कार नहि छै। तखन ई हाँ। ढोल ला के गाँव में ढिमिर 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 सौंसे दुनिया केने फिर। हाँ। जा जा घर में। काल के डेट में हमरा सबके नहीं कहियो 3 रुपया देबै। नहीं नहीं कह। भात खेबै, भात लगा देबी। चलू हमरा धान उठा दे। भात लगा दू बाबू। हाँ हमरा ला खाना नहि आबऽ। ठीक छै, लगा दे। कहलकै जे हम नहि जेना बुझै छियै, कखन तीनो पुतोहु चाहैत रहै छै आकि हमर बेटी जल्दी एहि घरसँ चलि जाय ताकि महारानी बनि कऽ एहि घरमे रही। हमरा पढ़बै तऽ जेना आइ काल्हिके धियापुता छै, हमरा पढ़बैए होइत रहै छै जे कखन जे छै से घरसँ चलि। बाबू कतऽ गेल छली रो? मिल देखै लए जाइ छलियै। मिल देखै लए गेल छली? हाँ, धान छलै ने एक बोरा। हाँ हाँ। तऽ माय दऽ तऽ देखी मिल। अच्छा अच्छा, तऽ मिल खुजल छै? नहि, दऽ देलही कुटै लए? नहि, दऽ तऽ लऽ तऽ आबै लए। लऽ कऽ अबै लए? हाँ। अच्छा तू जो जो जो, जो गाम पर जो जो कहियै लऽ कऽ अबै लए। हाँ सुन ने। हाँ। बहिन छलै ने। हाँ। तऽ एकटा छोड़ा सब टप करै छल। ए वे पगला तगला गेला हँ रौ? हाँ, हैं? बाबू। सबटा एकेटा टैबलेट खेने छै। हम देखलियै, चल ने देखा देबऽ। देखा देबही? हाँ। तू देखली अपना आँखिसँ? हाँ बाबू। की ने कनिया सब ठीके तऽ नहि कहै छलै? हाँ बाबू। कतऽ गप करै छी रौ? हाँ, ओ गाछीमे। गाछीमे? हाँ। चल तऽ, चल तऽ देखा तऽ, चल। चल ने। हाँ बोलू ना। हम खाना खैली, अहाँ खैली? एगो बात कहू अहाँसँ, एगो बात कहू अहाँके, अहाँके हम कते चोटी भेटै लए बजबै छी, अयबो नहि करै छी। काल्हि कथी करऽ आयब? हम तऽ कहै छी अभिये चलि आउ। हाँ। है, कतऽ छै रौ? कतऽ? हैया, हैया। हाँ हाँ। हैया छ। के हवे हैया कतऽ मम्मी? हैया? हाँ, हम तऽ बहुते माया करै छी, बहुते। कतऽ छ? नहीं नहीं, अभी तऽ नहीं, भाभी सब घर ही है। रात के बात करे ने, भाभी कतऽ सब छ? रहे ना। सुनै छी तऽ। हमरा कनिया सब कहै छल कि बाबू छौड़ी के चालि चलन ठीक नहि छै, लेकिन हम विश्वास नहि करै छलियै। आइ हमरा विश्वास भऽ गेल। ओहो तऽ ई छौड़ा नहि कहितै तऽ हमरा विश्वासे नहि होइतै। सुनला हँ? हाँ, अब भौजी सब रहे रात में ना, तऽ बात करे में बड़ा दिक्कत होइत रहे। हाँ, भौजी सब रहै छै तऽ बात करऽ में बड़ा दिक्कत होइ छै ना। छौड़ी के टप। ये ये नाक कान कटेला ना, एम्हर एम्हर बाबू। तो जतऽ रहमे ने सात तोरा खोजि कऽ हम कुट्टी कुट्टी नहि काटि देलहुँ, कुट्टी कुट्टी नहि, तब तोरा हम देखायब हम, बुझले ना? चल चल तो घर भाई, लाठी ले, लाठी लाठी, चल चल। मारा छोड़ी के। चल हमरा हमरा। की भेल? लाठी में लाठी में गप करै छलै छोड़ा छ। के? एहे बहिन गप करै छलियै? हाँ। बाप रे बाप। बहिन गप करै छलै एकटा छोड़ा छ। कोन छोरा से गप करै छलियै? दोस्त छै। दोस्त छै। घिनौनिया। पहिने नंबर देखू ना। देखै से पहिले मारि किया ने गेलै? आ बुझल है? के मार के मार मार लो। चलनी हमर बेटी। के मार लो के जे साथ छियै। भाई के साथ छियै। कहलियै लगा कोइ दिना, दिना, दाग लगा दिना। आग पड़ै हमरा लऽ जाइत रहत हमरा बुझल रहत रह। कतऽ देखलखिन हँ? ओते हम छियै तऽ कोना देखियौ ने केना घुसल जा दलानी पर भैंस के सानी लगा दियौ जा जा ई छोड़ा ई अबै छलै हम मिल पर सँ ए सुन न ई मिल पर सँ अबै छलै हम जाइ छलहुँ हँ हाँ। तऽ पुछलियै रौ कतऽ जाइ छें हँ कहलक मिल पर सँ अबै छी तऽ ई कहलक कि बाबू एकटा बात कहियौ हाँ। की तऽ कहलक जे एना एना बात से ओहि गाछीमे जे छै से छौड़ी ककरो सङ्गे गप कऽ रहल छौ हमरा पहिने विश्वास नहि भेल लेकिन कहलियै हम कहलियै चल देखा गेलहुँ तऽ देखै छियै I love you darling बाप रे बाप। हिनका कहले छलियै नहि बोलथिन अते बुझलियै ना नहाय कपड़ा तक नहि धोची के धोइ दै छियै हँ खाइ छै बिछौने पर थारी उठा लै छियै कोनो चीज के दुख नहि आइ हमरा आइ चुप रहू आब चुप रहू बाबू हाँ। कनला पिटला से ओकरा मारला से समस्या के समाधान नहीं हेतै जे कुल में दाग लागे के छलनि ओ हाँ तऽ दाग लगलै ने कनि मूस वाला दवाइ आन एकरा पटकि कऽ एकरा जहर खुआ कऽ एकरा जहर जा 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 मारि देबै एकरा मारला से कुछो नहीं हेतै बाबू बाबू मारला से किछु होतै सुनत हमर बात हम बताबै छियै रे कोनो दबे लड़का भेटतै अनेरे कना भेटतै लो आबत आ कऽ देथुन बुझियाथिन कि एकरा नसीब में इएह लिखल छै एहन एहन उमकी छौड़ी के ना ओहने पैदार छौड़ा भेटतै ये दीदी, आ ना हीरो बाबू मिलतै ना तऽ ओकरो छोड़ के तेसर कऽ लेतै ए भौजी हम ओकरा से बहुते माया करै छियै बुझलियै ओकरा से बियाह नहि हेतै तऽ बाप रे अरे बाप क्या खिचकला क्या खिचकला ले खिचकला बता खतरा बता मैं के दै छै माया करै छै माया करै छै बाबू सुनथिन सुनथिन हमर बात जब ई दोसर से नहीं करे ले तैयार छै तऽ ई जकरे से प्रेम करे छै ओ कन्हा रहे कोतरा रहे भिखारी रहे जे रहे हां ओकरे हाथ पकड़ा दू बाबूजी एकरा कहथिन ओ छौड़ा के ओ बोलै दीदी अहाँ लूर सिखबै छियै बाबू कहै छै दुनिया के पंच में बैसऽ वाला आ दोसर जात के छाड़ा होतै दोसर से कऽ देतै ए दीदी सही सही बात तऽ कहै फेर उहर जेता ने तऽ सहिए बात कहै छै सहिए बात कहै छै सही कर देबै ओ सही में रहबे न करतै खुशे न रहतै ओकरा नहि होतै बाबू बाबू अपना घर बंद करके हम रखै छियै जब तक लड़का अपना जात के नहीं भेटतै तब तक शादी बियाह नहीं होतै हम ओकरा से बियाह नहि हेतै तऽ ले। जहर खा के मारि फड़बै ले दो भीतर ये दीदी जहर खा के मर जेतै तऽ की करबै बंद करो ओकरा। ई बेटी के बेटिए करबै आइ हमरा आइ खुजि गेल कनिया बाबू ई कहथिन दोसर बियाह कऽ देथिन आ ओ भागि जेतनि चाहे मरि जेतनि तऽ कोन मुँह देखेथिन कहथिन किया मरल बेटी अखन तऽ कोइ नहि जानलक अपना घरे के लोक जानलक लेकिन घर के इज्जत घरे में छै बाहर नहि खिरलनि हन आइ काल्हि के धिया पुता के मन बढ़ि गेल अगर ओ अपना जिंदगी के नरके में ठेले ला छै तऽ ठेल देथिन ठीक छै हाँ एहि पर हम विचार करबै लेकिन आइ हमरा एकटा आँखि खुजि गेल हाँ खुलि गेल आ जकरा जवान बेटा बेटी छै आ लोक जे ओकरा संबंधमे कहै छै जे तोरा बेटा बेटीके हम फल्लाँ ठाम देखलियऽ फल्लाँ लड़का संगे तो अपना बेटा बेटी पर ध्यान दह लोक जे छै नहि विश्वास करै छै लेकिन विश्वास करऽ के हिनका चाही कहले छलियै हाँ हिनका विश्वास करऽ के चाही जेना आइ हमरा संगे भेल और के बेटा बेटी सब अहिना करै जेते माय बाप विश्वास नहि करै छै हमरे जकाँ नहि करै छै आ जखन किछु भऽ जाइ छै तकरा बाद नाक जखन कटै छै तखन माथ पर हाथ दऽ कऽ करै छै बेटी के 300 आ पुतोह के 30 रुपया मेला देखल अब जे कह तऽ देखियौ बाबूजी बाबू जब फोन करै छी हिनका बेटा के कहै छी पैसा भेज देले बियाह शादी लगा नहीं नहीं तीनों के बजाबऽ तीनों के बजाबऽ तकरा बाद बात ठीक बजा सब सबके बजाबऽ